तिछन के गेट पर इंतजार कलबो, तिछन के गेट पर इंतजार कलबो, दल मुत खुआ के तोला प्याल कलबो गछली, दल मुत खुआ के तोला प्याल कलबो। चुप लबरा लुच्चा। गे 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 गे, केहन बात बाज लागे? आय हम लबला लुच्चा छी? आय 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 गे, आन दिना फोन कऽ लै छलियौ तऽ तू कहै छली जानू बाबू I love you, अखन तू लबला लुच्चा कहै लगला हमरा। चुप रह तू। हाँ ओना के कहलियै कि 249 रुपया के रिचार्ज करवा दे तऽ नहि, दोसर के बॉयफ्रेंड सबके देखै छियै कते बढ़िया रिचार्ज करवा दी, कतबो के रहो करवा दे, लेकिन तोरा 249 के कहले से नहीं करवा देलक। गे की बतैयो तोला, हम कला दैतियो दू छौ रुपया, 249 रुपया के रिचार्ज, लेकिन की कहै छै बाबू के जेबी में गेलियै हाथ मारै लए, ओहि छै पहिले हमर माइये हाथ मारि देलकै आ लऽ के पैसा आ चलि गेलै किराना दोकान सामान खरीदे। अगर हमरा से मिले ला चाहे छै तऽ नीक नीक खाय वाला चीज लऽ के अइया, तकर बाद मिलबो, अगर नहीं लऽ के अयबही तऽ नहीं मिलबो, ताहि दुआरे नीक नीक लऽ के अइया हमरा ला खाय वाला। कहि देलियौ खान खुर के सुन ले। बरियल प्यार करे वाला पहले लऽ के अइया तब मिलबो। अच्छा ठीक है ठीक है। हेलो हेलो, बुझा बुझा पूरा बातो ने बतियेले आ काटि देलकै फोन। आय बकरी वाली सब एते ने उछन मार दैया से नहि कहै, कांटा वाला तार से घेरबेलू हन आ तब हो ने मानैया, आ जइहा भाई के पकड़ा गेलै तैयार भए छोड़बै नहि, ई नहि बुझै छै खेती में के पूंजी लागै छै से नहि कहै, सारे खाली हुला देलक, जइहा भाई के पकड़ा गेलै तैया हम छोड़बै हम कहाँ। छोड़त तऽ हमरा नहि हमर गर्लफ्रेंड, जब तक रिचार्ज नहि करा देबै तब तक हमरा से बाते नहि नीक छै करतै, आ पाइके व्यवस्थे नहि होइ छै रिचार्ज ओकरा करा दिए, कतऽ जइए भाइ। अली तोरी बहिन, ई तऽ हमर दादा छै, दादेके माथा हाथ देल जाय। हाँ ठीक लगतै दादा हो। की भेलो पोता? कहलियै की, हाँ। रातिमे जे खाना बनतै हाँ। से करू तेल नहि छै घरमे, मैं काल का हाँ। से पैसा देले 2 छह रुपैआ। भाई तोहर में हमरा से तऽ मंगबे नहि करै छौ, हमरा अपने के 400 रुपया तऽ वृद्धा पेंशन मिलैया। देखा हाँ। तोला छै एहि दुआरे मांगे नहि छला माय पहिले। हाँ। की देखा जखनते लोक के खगे है तखनते ने लोक के खोजे हो। हाँ। अखन हमरा माय के पैसा नहि छै हाथ पर। हाँ। तऽ कहलकै कि जो बौआ खेती पर गेल है दादा गहूम ओगलै ले से जो पैसा मांग के आ ओने से ओने कलू तेल लऽ ली है। सहिए कहलको। हाँ। एकदम छै ई बात कहलकै हन। ई ने जे तू झूठ नहि ने बाजै छी। ए दादा तोहर पोता छिया हम। तोरा माय से हम पूछि सकै छियौ ने? देखा पहिले पैसा देलक नहीं है, पहिले पूछि लेबा। हाँ, ले। बात करै छी। कते है? 500 रुपया चोर पाइ घुमा के दिहे। 500? हाँ। हाँ। ठीक छै। खुला नहि छलै, घुमा के दऽ दिहे। लेकिन दादा हो, हाँ। ई बात माय के नहि बतैहक। हाँ? हाँ, माय के बता देबहक तऽ बाबू के पता चलि जेतै, आ बाबू के पता जखन चलतै तखन माय के खूब बात कहतै, मालबो करतै हमरा माय के। तोरा माय के मारतौ? हो तऽ मारतै नहि, बाबू के पता चलतै तऽ। हाँ? ओ। ई बात नहि कहिहक, तू अपना मोने में राखिह, बुझल? ठीक छै, ठीक हम छै। जाइ छी अखन ते दोकान छै, कल उते लऽ के आ पहुँचा दै छै घर पर। ठीक छै, पहुँचा दीही। हाँ। से ई नहि से कमरा उड़ा फिरा दे रहे। नहि नहि, तू गहूम देखै छ? हाँ। हाँ, देखने छै बकरी वाली सब कते घुसि जाइ छै। अच्छा ठीक छै, तऽ हम चलै छियै दादा। ठीक छै, बौआ, जो। बहिन, मजा आबि जेतै आब तऽ। 500 रुपैआ हाथ मारलियै दादा छै, अब जाइ छियै एहिमे छै एको गो रुपैआ घुमा के नहि देबै दादा के। ई पूरा रुपैआ के अपना जाने मन पर अपना गर्लफ्रेंड पर उड़ा देबै। हाँ, अढ़ाई सौ के लिचाल जेतै, 250 रुपैआ के ओकरा नीक नीक चीज सब खिएबै, कहने छलै। एना कऽ के कहलियै छौड़ा के रे घरे रह, हम जाइ छी दोकान से सामान लाबे ला, आ से नहि उ रामा मारि दैया कहाँ ने कहाँ चलि जाइया। आँय हम गेलियै दोकान, वहाँ से राशन पानी के सामान लेके अयलियै, अब खानो दाना बना रहल छै, अभी तक छौड़ा कहाँ है नहीं है से कोई ठेकान नहीं है। बाप रे बाप, पढ़ाई लिखाई पर एको रति छौड़ा ध्यान नहीं दै छै, भरि दिन घूमैत रहै छै। आ अबै छै ओकर पापा तब कहै छियै हम सवेरे सकाल खाना बना लै छी, हमर घर ला काम पर से आके अपन खैतै पीतै, आ से नहीं। कहाँ गेलौ ये? हाँ, की है? लाओ एक गिलास पानि लाओ। आइए ई छौड़ा के अहाँ किया नहीं डांटे छियै? आँय ई देखियौ तऽ कहाँ गेलै नहीं गेलै से नहीं जानी, कहाँ रहै छै जे कोई पते नहीं रहै छै। अरे के कहाँ रहै है? के कहाँ रहे? अहाँ के बेटा है से? आँय पढ़ाई लिखाई पर ओकरा तनिको ध्यान है? ओना कऽ गेलै बड़ अगना में रह, हम आबै छी राशन पानी लेने, उ कहाँ गेलै नहीं गेलै से कोई था पता है ओकरा? आँय अरे कत्ता गेल होते, गेल होते धिया पुता संगे खेले ले, और कत्ता जेते? धिया पुता संगे खेले के टाइम है, कभी बैठ के पढ़तै? तो के निगरानी देतै? ओ अहाँ ना देबै कि हम देबै? हम तऽ काम काज वाला लोक छियै, भोरे निकलै छियै तऽ शाम के आबै छियै। आँय, अहाँके तऽ ध्यान दैके चाही ने कि स्कूल गेलै कि नहि, ट्यूशन गेलै कि नहि। ओ छौड़ा हमर बात माने है? हम तऽ बोलै छी तऽ हमरे लुआ दुधवा के भागि जाइ छी। आँय, अच्छा, आबे दियौ। अहाँ से डराइया, हमरा से नहि डराइ आबे वाला दियौ है। छोड़ा के तऽ चरसा के टाइल लै छी हम। आँय, ई बे कहल भऽ गेल हन, अंगना घर में रहतै आ नहि रहतै, रहतै तऽ कम से कम पढ़ाई लिखाई तऽ करतै ने। ई कहाँ बौआयल घुरै है कन? हमरा की पता कहाँ गेलै नहि गेलै से। आँय, ये कहीं बच्चा के चाल शिक्षा भेल। अहाँ खाली भरि ढीर खियैयौ आ बस एनी से ओकरा खाना पीना बंद करू सरबा के, तब ओकरा पता चलतै, कन सबक सीखतै। नहीं तो ना सीखे वाला है। खाना पीना बंद कर दे, हमरा माया लागि जाइए तै दे दै छियै खाय लागी ओकरा। कनिया आबि गेली बौआ काम पर से? हाँ बाबू। और सब ठीक छै? हाँ ठीक छै। तू ठीक छै रहै छ ना? हाँ, हाँ, हाँ। दवाई वाले छ ना? खाइ छियै तब बौआ। अच्छा ठीक। कनिया ये की हाँ, कहै छ? बाबूजी। बौआ के हमरा लग पाइ ला भेजने छलियै। हम हिनका लग हुनका पाइ ला भेजबै? हम कहीं हुनका से पैसा सालै छियै? आँय, तऽ हमरा लग गेल छलै पाइ ले। हिनका तऽ पाइ लागै छै? हाँ, कहलकै करू तेल ले। गेदाय गेदाय, हम तऽ अपने गेल छलियै किराना दोकान, वहाँ से सब सामान लेलियै, तेल लहसुन प्याज हल्दी मिरचाई सब कुछ राशन के सामान हम अपने लेलियै एक झोरा। तऽ 500 रुपया देलियै हम ओकरा। 500 रुपया देलखिन? हाँ। बा देखियौ बाबूजी कथी कहै छथिन, ई छौड़ा 500 रुपया ले जाकऽ की केलकै? की कहला, तोरा से 500 रुपया लेलका? हाँ, 500 रुपया लेलकै। हाँ। कहलकै कि हमर नया बाप के नहि बताबै ले। देखो दाइ, देखो दैया, आँय, दैया। ई नैन घो के छोरा एते चलाक भऽ गेलै कि दादा से 500 रुपया ठेक लेलकै, कहलकै कि my बाबू के नहि कहिहा। आँय, आखिर ई छोरा जे है 500 रुपया लऽ के गेलै तऽ गेलै कहाँ? डलमट निकाल के खो गे, हमला पाई के है गे छली, लचे लचे गे लचे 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 गे। तू कहे चली छोटका पैकेट छोटका पैकेट, हम देखी कते बड़का पैकेट आनि देलियो। आब तो तोला 10-15 दिन इहे डालमट चलतो। हाँ। अरे तोरा एहि दुआरे कहै छी कोनो चीज, किया कि तू हमरा से प्यार कर छी, हम तोरा से प्यार कर छियो। छाई में आ प्याल कऽ ले छी ने तू हमरा छे। हाँ। हाँ, तऽ हम कहली कि हमरा छे बियाह हे कऽ ले ने तू गे। तू तो भाग। आय। मोछ के पम्मी एबे ने कर, बियाह करबी? मोछ के पम्मी? हाँ। गे मोछ के पम्मी के की बात करे छै, बलिए दिले 2 रुपया के। हाँ। अब 2-4 बेर छिलबै तऽ अपने पाँचम बैल में मोछ आबिए जेती। बा, छौरा केहन बात बोल छी, पहले तू बैठ के जवान हो तकर बाद बियाह करबो तोरा रे। ओ बैल के जवान हेबै तब? हाँ, हमर टा कहबी ना तब करबो बियाह। ओ छे बात है। हाँ। ये तब तक काल्हे छलपाट के गोटी खा ले छियै, अब बैल जेबै बलका ऊपर। रे बैठ की जेबी तू, ऊपर चल जेबी। आ, तू गोटी खेला सो। ओ छे बात है। हाँ। ये, लेकिन गे तू तऽ रोज हमला छै ठेक ठेक के खाइ छी, लेकिन एको दिन पुछली छै पाइ कतऽ से आनै छी? अच्छा, कतऽ से आनै छी नहि आनै छी हमरा ओहिसँ कोन मतलब है। देखिए, जब प्यार करे एक दूसरे से ना, हाँ। तऽ प्यार में लेन देन चलत रहै छै। जेना से हमरा आइ दलमोट आनि के देलही ना काल्हि, काल्हि हाँ काल्हि बिस्कुट आनि के दिहे गुड्डे वाला बड़का वाला पैकेट। ओ प्याल में अक्षर ये होता है ना? होता है। अच्छा। देखी बौआ रे, सबटा हम देखो रहल छी आ सुनिए रहल छियै। ई सारवा जे है ई सबटा रुपैआ ठेक ठेक के छोड़ी के देहा दालि बुट खिया रहल आ है। यहाँ हमर नाम कहैत रहै छलियै ये कि तू चोरबै छै पैसा, आइ तू मुड़ी चूड़ी जोड़बा के छोड़बै तब तो मार मार। रुक रुक, देखी आगे आगे की करे। हे कहियो गे, हम पैसा कतऽ से आनै छियै? कतऽ से? ले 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 ले। हाँ, हाँ, हाँ। हे हम की कहले छियै, बाबू के जेबी में हाथ घुसियाबै छियै आ जते रुपैआ लै सबटा निकालि लै छियै, आ बाबू के मोन होइत रहै कि हमर माय चोला लेलकै, से ने तलबाक ने माले ने कलपट्टी में हमर बाबू कोई और पैसा चले भी हमरा माय के कहैत रहै। अरे बा, आँय सुनलियै? आँय, अहाँ सुनियौ ने, अहाँ बोचर खसा कोर फुटा में एते संजोय के पैसा को रखे तब हमरा मारे छलै, ई कोर फुटवा चोरा के ले आ छोड़बनी। 3 नंबर के चोरबा निकलि गेलै, मुंडा निकलि आ ओनाहिते ने दादो के ढेका में से चोला लै छियै, आ दादा के भेल की तो गिल पड़ल कतौ कानैत रहै, बड़ मजा आबै तऽ काल्हि छै। गुड्डे आनि देबी ना, चार्जर खेबै ना डुबा के हम गुड्डे बिस्कुट। अरे तोरा से प्यार करै छी हमरा खातिर, अरे तो अतबो नहीं करबी तू? हुआ के एगो पैकेट के बोझ जेतौ ना। हाँ नहीं। तो कते वाला लेबी से? 5 रुपया वाला। हाँ, जो की 5 रुपया वाला नहीं छै? अरे 5 वाला आने के हो तऽ पूरा पैकेट ला जेमे 10-12 गो रहै से वाला। की रोज रोज भरा खर्चा कऽ के तू जेबे बाजार, एक बार आनि देबी तऽ फ्री भऽ जेबे तू। ओ छै बात है। सही बात छै। गे जानू, तू चिंता कोया करे छै, फेर एक बेर हाथ मारबै बाबू के जेबी में छै नहीं तऽ दादा के ढेका में छै तऽ बुझे एगो कार्टूने बिस्कुट के आबि जेतौ। हाँ। ताहि दुआरे दुआरे। हाँ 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 हाँ। ये नहीं, नहीं। सरिया। पकड़, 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 पकड़। अरे रुको अरे बाबू बाबू पैसा हमरा जेब में से चोरा के तोरा चक्कर में हमर बेटा पढ़े या लिखे नहीं आ ठकहर में आ पढ़ाई लिखाई पढ़ाई लिखाई बंद कऽ के। शर्मी नहीं आई छौरी मौगी के चक्कर में लेके सबटा रुपया चोरा चोरा के एकरा देने जाइ छी आ छौरी के हम ठका नहीं जे सबटा हमरा बेटा से रुपया ठकने घुरै है हैं? अरे बा ओ छोरा हमरा से प्यार करते दुआरे। हैं? तोरा लाज नहीं होयो, तोरा शर्म नहीं होयो? तोहर कते उम्र भरल है बच्चा देखी त कतना उम्र के है? तो अपना बेटा के तू सेट कर रखा ना, हमरा की कहै छ? हम हमरा सेट कुछ कर नहीं कह सकत अपन बेटा के। तोरे ऐसा ऐसा छड़ से गाँव में बिगाड़ दे धिया पुता अरे के। छोरा तोहर बाप बजा हम तार भोज हमरा सास से मिलिए ने भाग। देखे त जोन कट्टी के। प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत करे। नशा छौ। ई उ छौरी तोरा से प्यार करतो, ई देखी त। देखल त दाल भूट खरीद खरीद के या कुन सा दूध दूध सब वाला आया आई छौरी के खिबैया केहन भऽ गेल हम ना हम ना अपन बाबू कान पगले जा। अपन उम्र देखी त कते होरल, छौरी के उम्र देखी त। ए उ चली हमरा सीना कह के ठकरनी है। उ चली कह दिले कि ला ना हमरा ये चीज खाली के उ चीज किया ना हमरा आ तुम जा चलिए कह दिले कि तोरा जब प्यार करे जो बहुते प्यार करे छियो। रे सरवा कहीं के, तोरा लिए हम एते सोचै छियौ आँय? भोरे उठै छी त साँझ के आबै छी ड्यूटी कऽ के, चाहै छी कि कमा खटा के तोरा पढ़ा लिखा के कोनो बड़का आदमी बनी आँय? आ पढ़ लिख के तू हमर नाम रोशन करबे आ तू जे है छौरी सबके पीछे तू दीवाना भेल छै उम्र में। चलिए हमरा जे कह चला ते हम दे चलिए। रे भाई ओनाहिते तऽ छै, पूरा तऽ मोन लागल छलौ। आ दादो से पैसा तू ठेक लेलही, अखने से तू एते चला। कान पकड़। चली काल के आल आज जो के निचाल जो हमरा को देता अब हम दादा से पैसा देखिए देखलिए। हाँ। कान पकड़ सबरा, कान पकड़, नहीं तो पाती उठ पाट बैठ जाओ। कर, कान पकड़, उठ बैठ कर, उठ बैठ कर। बाबू हम नहीं करबै एहन गलती। आइ के बाद देख लेलियो तोरा त डेन हाथ तोड़ देबो। ट्यूशन तैं हम कहै जो छै। स्कूल जो, पढ़ाई लिखाई के अलावा कुछ एकरा अगना में जीव के लेने कान टिकै में छै। उठ बैठ कर। एक दू तीन चार पाँच। आ भऽ गेलौ। चल घर चल। आइ के बाद देखलियै हन तऽ तोरा डेन हाथ हम तोड़ि देबै। आँय, अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु? देखलियै हमर बाल बच्चा केहन बिगड़ि गेलै? आँय, आइ काल्हि के एहनो एहनो छौरी सब होइ है कि बच्चा के जे है प्यार मोहब्बत के झांसा दऽ देत, कहत कि हम तोरा से प्यार करै छियौ, तोरा से मोहब्बत करै छियौ, तू हमरा चॉकलेट दे, बिस्कुट दे, रुपैआ दे, रिचार्ज करा दे। आँय, एहनो एहनो काज करतै गाँव घरके लड़की सब। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, जेना हमर बाल बच्चा गलत लाइन रस्ता पर चलि गेलै तेना अहाँ सबके बच्चा नहि जाय। अपन अपन बाल बच्चा पर हमेशा निगरानी रखू कि हमर बाल बच्चा कहाँ जाइ है, की करे है, नहि करे है। तऽ जेना हम गलती केलियै से अहाँ सब नहि करब, हमेशा अपना बाल बच्चा पर निगरानी केने रहब।